प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। हमर कविताक शीर्षक अछि जखन समय सिखबैत अछि। तऽ सुनू। जखन समय जीवनक सोझा अपन कठोर कसौटी राखैत अछि तऽ मात्र छाँह नहि, लोकक असल चेहरा सेहो धीरे धीरे उजागर भऽ जाइत अछि। मुखौटा खसैत अछि, मुस्की बदलि जाइत अछि आ सम्बन्धक असल रंग स्वतः देखाय पड़ऽ लगैत अछि। मुदा एहि खराब समयक एकटा बहुत पैघ फायदा अछि। सब फालतू लोक, सब छल छद्ममे रंगल चेहरा अपन दूर भऽ जाइत अछि। जे सुखक दिनमे छाया जकाँ रंग रंग चलैत छल, ओ दुखक पहिल अन्हार अबिते कतहु विलीन भऽ जाइत अछि। जे सम्बन्ध स्वार्थक पातर धागासँ बान्हल छल, ओ कठिन समयक एकटा झोंकामे अपने टूटि कऽ खसि पड़ैत अछि। तेँ खराब समयकेँ कोसनाइ नहि चाही। ई तऽ जीवनक ओहि झाड़ू जकाँ थिक जे चुपचाप बाटक कचरा नहि, मनुक्खक भीड़मे नुकायल स्वार्थक जमल गर्दा सेहो बहारि कऽ फेक दैत अछि। तखन बुझाइत अछि अपन के छल आ के अपना मुखौटा मात्र पहिरने छल। अन्तमे वएह लोक बचैत अछि जे संकटमे हाथ नहि छोड़ैत अछि, जे मौन रहितो संग ठाढ़ रहैत अछि। बाँकी सब समयक एकटा झोंकामे अपने छँटैत चलि जाइत अछि। एहि लेल कखनो-कखनो खराब समय अभिशाप नहि, जीवनक असल पहचान करबैत अछि।